चर्बी जे लारियो दियौ, खाली तेले लऽ कऽ बैसल छै। मासु ठीक छ ने? अहाँके मासु भात केओ पहिल बेर मासु भात हमरा सङ्गे आयल छी, गेल छी पहिले? पहिलो केने छी, लेकिन एतऽ के नहि खेने छियै कभी। चल, एतऽ के मासु भात या तेल भेट गेल। तऽ ई प्लेट अहाँके मात्र 130 टाकाके। मासु अहाँके खूब खाउ, कियाकि कतहु नहि भेटै छै। मिथिलाञ्चल एहन तऽ कतहु नहि भेटत। कतेक गोटा एहिमे शाकाहारियो हेता, कतेक गोटा जे खाइतो हेता तैयो ज्ञान देथिन जे हेँ एना ओना। हमर स्वेच्छा अइ, हम खाइ छी। अहाँके स्वेच्छा हैत तऽ खायब, नहि स्वेच्छा हैत तऽ खाली देखू। मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के आगे अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन दरभंगा में छलहुँ हेँ, किछु किछु काज छलैए, निकललहुँ हेँ ओतऽसँ, तऽ जाममे एहन फँसि गेल रही जे आगाँ जाकऽ किछु ने किछु तऽ ग्रहण करबे करबै। कहलियै लस्सी पी लेल जाय। दरभंगा आबै छी लस्सी पीबे करै छियै। तऽ अखन जगह पर आबि गेल छी। चलू, पहिले लस्सी दै छियै एक गिलास, ओकर बाद आगाँ देखल जेतै। थाकि गेलहुँ हेँ, वर्कआउट केलियै, फेर गाड़ी चलबैत चलबैत बहुत थाकि गेल छी। तऽ आब हम की कहू, चलू बाहरे चलै छी आओर देखै छियै जे लस्सी केहन बनेला है, अहूँ सबके देखबै छी। एक दिन जाय रहौं बारिश मिल गेलै तऽ अहाँ दरभंगा चलि आयल रहौं। तऽ काल्हिो हम अयोध्या निकलि रहल छी बाहर। हमरा दो ना, नॉर्मल भांग वाला नहीं भैया। गर्मी में अहाँके कोल्ड ड्रिंक, मतलब जते सॉफ्ट ड्रिंक लै छै, तऽ बढ़िआँ लस्सी, हरदम लस्सी सबसँ बढ़िआँ चीज छै। ताहि दुआरे देखियौ। चलै छौ ने रे? छै। आब एहिमे सौंफके बुरादा छै। देखियौ क्वालिटी। तऽ लस्सी पी लेलहुँ, आब आब सीधा मासु भात खेबै। ओ कोनो कम्प्रोमाइज नहि, भूख लागल है बड़ी जोरसँ आ गाड़ियो गरम नहि होतै। तुरंत पी कऽ तुरंत निकलि जायके छै। चलू। हमहूँ सब बंद केने छी। अहाँके आवाज एडिट करब तऽ पप्पा बिगड़ता। हम अपन इलाकामे आबि गेल छी, कियाकि की बात छै, इम्हरसँ बाद आब जाम नहि लगतै। दरभंगा एयरपोर्टके बाद जाम हमरा सबके नहि लगै छै, फटाकसँ घर पहुँच सकै छी। तऽ आब कतहु मासु भात ग्रहण कयल जा सकैए। ई देख लिअ अहाँ, दरभंगा एयरपोर्ट, मतलब दिल्ली मोड़ पर जे हवाई अड्डा अइ से। ठीक छै, काफी बढ़िआँ भऽ गेल छै। ओ तऽ बतबैके बात छैहे नहि। बगल अगलमे जे 100-200 गाँव हेतै, सब लेल काफी बढ़िआँ भऽ गेल छै, मधुबनी दरभंगा शहरो लेल। तऽ चलू, आब अहाँके मासु भात कतहु ने कतहु रुकि कऽ ग्रहण कयल जाय। ठीक छै, तऽ आब आबि गेलहुँ हेँ लोकेशन पर जतऽ मासु खायके छै। चलू, गाड़ी लगल हँ, कनि छाहरि ताकि धीप जाइ छै, बुझलियै? आगाँमे अहाँके कतऽ गेलै यौ? लॉको नहि होइ छै। हँ, भऽ गेल। चलू, ई एकदम मेन रोड पर रुकलहुँ हेँ। आउ। आ ई छोला बड़ा नहि बनेने छै एकर पिता। चर्बी जे लारियो दियौ, खाली तेले लऽ कऽ बैसल छै। मासु ठीक छ ने? ठीक छै। व्यवस्था बात ठीक रहै छथि, लेकिन तौलामे आइ बना नहि रहल छथि छै। नहि तऽ पहिले हिनका लग ओही उएह खाय लए आबै छलहुँ। आइ हिनकर पिताजी छथिन नहि एतऽ, तौला सब खाली छै। छै अहाँके मासु भात केओ पहिल बेर मासु भात हमरा सङ्गे आयल छी, गेल छी पहिले? पहिलो केने छी, लेकिन एतऽ के नहि खेने छियै कभी। चल, एतऽ के एतऽ मासु भातके मासु तऽ देखलियै। भात भात अहाँके कोटावला नहि यऽ, मीडियममे मासु भात। चलू, आउ। 130 रुपैआवलामे भात कते छलै? अनलिमिटेड छलै ने? कते रुपैआ दै छलक? अनलिमिटेड चावल। चावल जते खा सकी ने, केहनो पेट जड़ल आदमीके पेट भरि जायत तते चावल। ई चावलमे अनलिमिटेड हिनकर रहै छनि। कतेके प्लेट छै ई? 130 रुपैआमे जते अहाँ खा सकी। एगो पीसो अहाँके बढ़िआँ देता। बस ग्रेवी कम दहक, ग्रेवी नहि बेसी दहक। एकरा तरी जकरा कहै छै, हमरा ग्रेवी बजा गेल अंग्रेजी। मासु भात या तेल भेट गेल। तऽ ई प्लेट अहाँके मात्र 130 टाकाके। हुनको दऽ दियौ ने बालकके, हम अपन लऽ लै छी। सेल्फ सर्विस देलियै या बड़का खूब पैघ रेस्टोरेंटमे अहाँके सेल्फ सर्विस भेट जायत, छोटका सबमे नहि भेटत सेल्फ सर्विस। तैयो हम अपनेसँ अपने लेलियै। इहो अहाँके चकवा रहल छथि। बिढ़नी कटलको, तमा फुलेलको, फेर कन्हुआइ छौ तोरे पर। आब सेल्फ सर्विस लही ने। अपने सब ठीक छै। हैं? अपने सब ठीक छै, सेल्फ सर्विस नहि। सेल्फ सर्विस अपने नहि से खाउ। हाँ, अपने से उठाओ। आब अहाँ सबके बहुत दिनके बाद एहि तरीकाके मासु, जे मासु खाइत है ओ बुझैत हेबै ई पीस कते महत्व रखै छै। ई पीस बहुत महत्वपूर्ण पीस सब छै। आ जे तेल खाइत है हुनका बुझल है जे तेलके की महत्व छै। ठीक छै, बोतल नहि छौ? बोतल ठीक छै तऽ इएह पानि दऽ दऽ। चल, शुरू कर रे। तोरा तऽ आओर देलको है भात जाँति कऽ, होस्टल सब जेना। भूख लगले है तो पेट जरल छै एखन सबके। मैं आगे कर कते टा खाइ छै राक्षस जेना। मासु ठीक छै कि झोर कनि बुझलू कि नहि? देखियौ, हम तऽ भाय हम कनि फैट खाइ छियै, तेल। कते आदमीके कोलेस्ट्रॉल हैत बढ़ल, हुनका खराबी करत, लेकिन हमरा कोनो दिक्कत नहि है। ठीक छै। मासु अहाँके खूब खाउ, कियाकि कतहु नहि भेटै छै। हमर मिथिलाञ्चल एहन तऽ कतहु नहि भेटत माछ आ मासु। स्वादके जोड़ा नहि छै, कनि पीसके जोड़ा। प्याज दियौ। तू तऽ नहि लेबै? हम प्याज सलाद बेसी खाइ छियै, ताहि दुआरे खाना दियौन। हमरे दऽ दिअ। हँ, दऽ दऽ। प्याज हम कनि बेसी खाइ छियै। बहुत स्वादिष्ट छै मासु। यहाँ बूटी देबै हड्डीवला, ओकरो एकटा दियौ। भात रहिए गेलै, बूटी खतम भऽ गेलै। बेचारा ताकि रहल है, मेहनत लागै छै ने। बढ़िआँ एकटा उएह दियौ, गरम बड्ड छै। आहा। कते गोटा एहिमे शाकाहारियो हेता, कते गोटा जे खाइतो हेता तैयो ज्ञान देथिन जे हेँ एना ओना। हमर स्वेच्छा अइ, हम खाइ छी। अहाँके स्वेच्छा हैत तऽ खायब, नहि स्वेच्छा हैत तऽ खाली देखू। की ई जे 130 रुपैआमे भात देलखिन, हमरा बते ओहो नहि भेल खायल। हमर गाँवमे, मतलब गाँवमे नहि, टोलमे एक दू आदमी छै, नाम नहि कहब, ओ 4 प्लेट खा जेतै। ओ सब वीडियो देखै जाइत बुझि रहल केकर केकर नाम कहै छी। अहूँ आउ, जते भात खाउ, मासु लिमिटेड रहत, भात जते खा सकी, जते पेट जरल हैत सबटा पूरा भऽ जायत। चलू, आब उठै छी, हमर भोजन भऽ गेलै। कबूतर अहाँके सेहो एतऽ खूब छै, देखियौ उम्हरो अइ। मासु खेलहुँ, ओहन मजेदार नहि छलै, ठीक ठाक, कोनो बड़ बढ़िआँ नहि। चलू, देखियौ, बड़ स्वादिष्ट छै नहि, कनिक असिद्ध छलैए हमरा हिसाबसँ, आओर सिद्ध होइतै। के जे टेम्पू छै से नया पर मार्केट देखायल है, पिंक कलर के गुलाबिया टेम्पू। हमरा बुझाइया एहि टेम्पू पर खाली मतलब लड़किए सबके बैसेतै या महिले सबके, कियाकि पिंक तऽ बस तस जे सरकार बनबै छै तऽ वही लए। देखियौ, होइया। मोन्ट्रा इलेक्ट्रिक, मोन्ट्रा इलेक्ट्रिक। देखियौ ई गुलबिया टेम्पू देखलियै कि नहि एखन तक अहाँ सब, से कहू। पिंक वाला बा, ई पिंक कलर के टेम्पू में अगर कोई बैसे जकर नाम पिंकी होय तऽ कहते, ट्रांसलेशन पहिलका जमाना में पूछि सकै छलै सबके नहि, लेकिन छोड़ू, ई हंसी मजाक हटाउ। हाँ, ई पिंकी पोंकी वाला एकटा छलैया। देखियौ ओना ओना ई टेम्पू अहाँ देखलियै कि नहि से कमेंट में बताउ।